जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। आइ बिहार के पूर्व मुख्यमंत्री जीतन राम मांझी के एकटा बयान जे हमरा लगैत अछि जे संपूर्ण सवर्ण समाज पर, अर्थात हालांकि जे बात कहल गेलैए ताहिमे ई कहल गेलै जे हमरो सभक जे समुदाय छै ओहो में गैर पढ़ कऽ साले हम लोगों के भी समुदाय में अब सत्यनारायण भगवान की पूजा का चलन हो रहा है और हरामी पंडित आते हैं और पूजा करा के चले जाते हैं, जो उनके यहाँ भोजन नहीं करते उनको दक्षिणा दे दिया जाता है। हिंदू धर्म सबसे खराब माना जाता है क्योंकि बाबा साहेब भीमराव अंबेडकर अंत में, अर्थात अपने अंतिम समय में हिंदू धर्म को छोड़ के बौद्ध धर्म अपना लिए थे। ई कोट अनकोट जे छै से हम जीतन राम मांझी के ई बयान अपने सब तक सुनेलहुँ। हालांकि बहुत रास मीडिया एकरा बीप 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 कऽ कऽ जे छै से चला रहल छै, लेकिन हमरा लगैत अछि जँ एहन लोक जे छै जे बिहारक पूर्व मुख्यमंत्री सन दायित्व जिम्मेदार गुरुत्व वाला पद के जे केओ गोटा सम्हालि सकैए, सम्हालि लैए, तकरा बाद जँ ओहि व्यक्तिके मुँहसँ एहन तरहक बात निकलैत छै जे राम जे छै से कोनो भगवान नहि, राम अप्रासंगिक, ई एकटा झूठक जे छै से ई उपजल ई चीज छै, एहन एहन तरहक बयान जे छै से जीतन राम मांझीके मुँहसँ निकलैत छै। जो हमरा सब 5 दशक पूर्व या 6 दशक पूर्व जाई, हालांकि 35 साल तक या 30 साल पूर्व तक या कतौ ने कतौ जे छै से एखनो एहने तरहक बात छै जे ओहि समय में जे कोनो माता पिता होइत छलथि हैं, जे केओ अभिभावक होइत छलथि हैं, ओ देव पितर के नाम पर जे छै से अपन धिया पुता के नामकरण करैत छलथि। तो जीतन राम मांझी जकर स्वयं नाम के बीच में राम लागल होई, ओ व्यक्ति जिनका बारे में उपमा दऽ रहल छथिन, अर्थात डॉक्टर भीमराव रामजी अंबेडकर, ओहो में रामजी और इहो में राम, जे दुनू नाम में राम लागल होई, और ओ व्यक्ति जो स्वयं राम के जे छै से झुठलाबैत हुए, तो ओहि व्यक्ति के विषय में कोनो बहुत बेसी बात केनाइ जे छै से हमरा तर्कसंगत न्यायोचित नहि लगैत अछि। मुदा ई उएह जीतन राम मांझी अछि। हम एहिमे जे छै से बेसी सम्मानजनक शब्द जे छै से हम प्रयोग नहि कऽ रहल छी। ई उएह जीतन राम मांझी जे अंधरा ठाढ़ीक परमेश्वरी माइके दरबारमे आबि कऽ और दर्शन केलाके बाद ओहिठामसँ एकटा बयान दैत निकलैत छथि जे हमरा गेलाके बाद मन्दिरके शुद्धिकरण होइत छै, ओकरा नीपल जाइत छै, जखन कि ई सबके बुझल छै जे कोनो भी देव पितर जे देव स्थान होइत छै तकरा साँझ प्रात जे छै से धोल जाइत छै और ओहिठाम कोनो प्रतिमा नहि, मैयाके ओहिठाम पीढ़ी रहैत छनि। तऽ जीतन राम मांझी जे कखनो मीडियामे मूस खायवला बयान दऽ कऽ तऽ कखनो अंट संट केहन कहाँ दैन जे छै से बयान दैवला आदमीके बयान पर प्रतिक्रिया देनाइ हमरा कतहुसँ उचित नहि लगैत छल। लेकिन नहि ई स्वभाव सिर्फ ब्राह्मण अपितु सम्पूर्ण सवर्ण समाजके जे छै जे एहन तरहक जे लोचवला, एहन तरहक जे सहिष्णु जे ओकर व्यवहार रहलैक अछि, तैँ लोक ओकरा जे छै से मुइल बुझैत छैक, लोक ओकरा जे छै से एहन बुझाइत छै जे ई अन्हराके जगने आ धधराके तपने की। मुदा जँ बात जे छै से ककरो द्वारा कहल गेल रहै तऽ ओकर एकटा अलग तरहक इम्पैक्ट, ओकर एकटा अलग तरहक प्रभाव पड़ैत छै। मुदा बात जँ बिहारक कोनो पूर्व मुख्यमंत्री जे संविधानक शपथ लऽ कऽ पूरा 11 12 करोड़ 13 करोड़ बिहारी के प्रतिनिधित्व करैत अछि या संपूर्ण हिंदुस्तानी के जे छै से प्रतिनिधित्व करैत अछि, तकरा मुँहसँ जँ एहन तरहक बात निकलै छै तऽ एहि बातके जे छै से कतहुसँ माफी देबाक बात नहि होइत छै। बात ब्राह्मण के छै, बात आब हमसब ब्राह्मण के करैत छी और ओहि ब्राह्मण में जे छै से हमरा सब जँ गरीबी के पराकाष्ठा देखबै, जँ मित्रता निभेबाक पराकाष्ठा देखबै तऽ हमरा सब सुदामा बनैत छी। जँ दानी के बात अगर कहबै तऽ हमरा सब दधीच बनैत छी जे अपन हड्डी तक दान कऽ दैत छियै। जँ हमरा सब प्रतिशोध लेबाक बात होइत छै तऽ हमसब दुर्वासा सेहो बनैत छी। हमसभ परशुराम सेहो बनैत छी, एक दिस परशु सेहो उठाबैत छी, दोसर दिस जँ आज्ञाकारी बात करी, आज्ञाकारी बनबाक बात करी, तऽ उएह परशुराम जे पिताके बात कहि कऽ अपन सबसँ प्रियगर मायके गर्दनि उतारि लैत छथि आओर एकटा आओर वचन लऽ कऽ जे छै से ओ कटल जे गर्दनि रहै छै तकरा बापसँ एकटा वरदान लैत ओकरा पुनः जुटा दैत छथिन। जँ हमरा सब आंदोलनी के बात करी तऽ हमरा सब चंद्रशेखर तिवारी आजाद बनि जाइत छी, और जँ हमरा सब और ओहिसँ बेसी देखिए, जँ हमरा सब और प्रतिशोध लेबाक बात करी तऽ अपन शिखा के, अपन टीक के खोलि कऽ हमरा सब चाणक्य बनैत छी जे चंद्रगुप्त के निर्माण करैत छी। हमरा सब छोट सन ई पृष्ठभूमि छलैए, लेकिन चूँकि हम मैथिल छी, हम मिथिलासँ छी, तऽ कमसँ कम जे छै से कोनो पंडित, कोनो ब्राह्मण किनको ओहिठाम जे छै से जबरदस्ती पूजा कराबैके लेल नहि जाइत छै। जँ अपने लोकनि बजबैत छियनि हुनका तखने जे छै से अहाँ ओहिठाम जाइत छथि और नाभि लगसँ, अर्थात संस्कृतके जे उच्चारण छै से नाभि लगसँ होइत छै। और जखन कोनो ब्राह्मण कोनो चीजके संकल्प लैत छै तऽ ओहि संकल्पमे की कहल जाइत छै से अहाँके बूझऽ पड़त। ओहि संकल्पमे कहल जाइत छै जे भारतवर्षे आर्यावर्त देशे सकल विरोधानाम नाना नाम गोत्रानाम उपस्थित समाज, अर्थात सिर्फ नहीं सिर्फ भारत देश, पूरा आर्यावर्त देश के बात होइ छै, जम्मू जम्मू द्वीपे भारत खंडे ओहिठाम बात होइ छै, ओहिमे नाना नाम गोत्रा नाम के बात होइत छै, कोनो एक जाति एक धर्म के बात नहीं होइ छै, उपस्थित समाज के बात होइत छै। ई भेल संकल्प के बात। और आगाँ आबि कऽ बात करी तऽ हमरा सब आरक्षण के लेल रास्ता पर नहीं उतरै छी, अपितु हमरा सब भवनाथ मिश्र बनैत छी और सावा कट्ठा घराड़ी में हमरा सब गुजर कऽ लैत छी और ओहिमे सँ जे छै से हमरे पुत्र निकलि कऽ अबै छथि शंकर, जे 5 वर्ष के अवस्था में कहै छथिन जे बालो हम जगदानंद नौमे बाला सरस्वती अपूर्णे पंचमे वर्षे वर्णयामी जगत्रयम। अर्थात ब्राह्मण के जँ एतेक सहजतासँ अहाँ गारि पढ़ि देबै, हमरा नहि लगैत अछि जे ई कतहुसँ न्यायोचित छै। जँ रामके अहाँ अप्रासंगिक बना देबै तऽ फेर अहाँ अपना नामके अन्दरमे राम जे छै से किया जीवि रहल छी? अहाँ जिनकर उपमा दऽ रहल छियनि हुनका नाममे जे छै से अहाँ राम किया रखने छियनि? बहुत रास बात छै, लेकिन एहन एहन जे अकर्मक लोक अइ, एहन एहन जे समाजमे विद्वेष फैलाबैवला लोक अइ, ओ बयान तऽ दऽ दैत छै। जीतन राम मांझी के अपन राजनीतिक करियर जे छै से जीतन राम मांझीसँ शुरू भऽ कऽ आओर बेटा संतोष मांझी तक सिमटि जाइत छै, या जमाय तक सिमटि जेतै, पुतोहु तक सिमटि जेतै, लेकिन एकटा बयान के बाद ओहि समाज के जमीनी स्तर पर की असर पड़तै एकर खोज पुछारी करे वाला नहि तऽ जीतन राम मांझी और नहि समाजक जे आन आन ठेकेदार सब छथि से। अहाँ कोन क्षेत्र में ब्राह्मण के बात करबै? अहाँ जाहि कोनो क्षेत्र में ब्राह्मण के अहाँ देखबै ओहि क्षेत्र में अहाँ के ब्राह्मण भेटत। अहाँ जाहि क्षेत्र में सवर्ण समाज के बात करबै ओहि क्षेत्र में सवर्ण समाज भेटत अहाँ के। अहाँ बेटी के बात करू तऽ फाइटर जेट उड़बै वाला जे पहिल लॉट अबैत छै ताहिमे अवनी चतुर्वेदी, मोहना सिंह, भावना कंठ तीनू सवर्ण समाज के बेटी होइत छथि। दोसर जे लॉट अबैत छै ताहिमे केओ मिथिला सँ अद्विका झा निकलि कऽ अबैत छथि। कोन क्षेत्र के बात करैत छी अपने जीतन राम मांझी? ई जे अगर हम आंकड़ा अहाँके बताबऽ लागी तऽ ई आंकड़ा ततेक नमहर छै जे हमरा पढ़ैत पढ़ैत काल्हि तक जे छै से हम लगातार पढ़ैत रहबै, मुदा ई आंकड़ा जे छै से कखनो खत्म नहि भऽ सकैत छै। लेकिन किछु आंकड़ा अहाँके बताबऽ पड़त और ओ आंकड़ा जे छै से हम अहाँके तथ्यके संगे बतायब। आब हम किछु ऐतिहासिक जे महापुरुष सब रहल छथि तिनकर सबके बस नाम लेबऽ चाहै छी, किछु नाम लेबऽ चाहैत छी, जाहिमे बसवा छथि, जाहिमे भट्टदेव छथि, जाहिमे चाणक्य छथि, जाहिमे गोपना छथि, जाहिमे कौंडिया छथि, जाहिमे कुमारिल भट्ट छथि, जाहिमे नाना फडणवीस के नाम अबैत छनि, जाहिमे सम्राट रामदास होइत छथि, जाहिमे समरथा विचारम होइत छथि, एहिमे मंडन मिश्र होइत छथि, एहिमे कुमारिल भट्ट, एहिमे उदयनाचार्य अबैत छथि। एहने सन अगर धार्मिक बात करी तऽ ओहि धार्मिकमे जे छै से आदिशंकर अबैत छथि, जाहिमे अनुकूल चंद्र चक्रवर्ती अबै छथि, जाहिमे आशुतोष अर्थात महेश झा जे दिव्य ज्योति जागृति संस्थान के संस्थापक होइत छथि से अबै छथि, जाहिमे ब्रह्मानंद सरस्वती, चैतन्य महाप्रभु, दयानंद सरस्वती, एकनाथ, गोपाल नंद स्वामी, लोकनाथ ब्रह्मचारी, रामकृष्ण परमहंस, माधवाचार्य, शारदा देवी, सीताराम दास, ओमकारनाथ, स्वामी नारायण, उपासनी महाराज, मंडन मिश्र, उदयनाचार्य, परमहंस लक्ष्मीनाथ गोसाई। जँ ऋषि मुनि के बात करी हमरा सब तऽ ओहिमे याज्ञवल्क्य अबैत छथि, ओहिमे श्रृंगी अबैत छथि, ओहिमे पराशर अबैत छथि, ओहिमे जमदग्नि अबैत छथि, ओहिमे गौतम अबैत छथि, ओहिमे नारद अबैत छथि, जे हमरा सभक पुरखा छथि, जे पत्रकारिता विधामे हमरा सब छी ओहि विधामे हमर सबके जे पितामह कहक चाही ओ नारद छथि। ओहिमे जे छै से दुर्वासा पहिले कहि देलहुँ हेँ, ओहिमे वेदव्यास अबैत छथि। कोन क्षेत्र के बात करी जीतन राम मांझी? हमरा सब अभिनव जयदेव के केना बिसरि सकैत छियनि? हमरा सब शंकर देव के केना बिसरि सकैत छियनि? हमरा सब ईश्वर चंद्र विद्यासागर के केना बिसरि सकैत छियनि? कोन जे छै से कोन नाम लिअ और कोन नाम छोड़ू, कतेक नाम लिअ और कतेक नाम के समाहित करू एहि वीडियो में। जँ हमरा सब योग क्षेत्र के बात करी तऽ ओहिमे चिदानंद सरस्वती अबैत छथि, ओहिमे धीरेन्द्र ब्रह्मचारी अबैत छथि, ओहिमे के पत्नी जोइस अबैत छथि, ओहिमे शिवानंद सरस्वती अबैत छथि, ओहिमे स्वामी रमा अबैत छथि, ओहिमे तिरुमलाई कृष्णमाचार्य अबैत छथि, ओहिमे वी के एस अयंगर अबैत छथि। प्रायः कोनो एहन क्षेत्र नहि छै जे क्षेत्रमे जे छै से हमसभ या हमरा लोकनिक उपस्थिति जे छै या ब्राह्मणके उपस्थिति अपने कमतर आँकि सकैत छियै। हमसभ कालिदासक कुमार संभवम छी तऽ गोस्वामी तुलसीदासक रामायणक चौपाई, सुब्रमण्यम मराठी तऽ बाबा विद्यापतिक लोकधुन। हमही सब ज्योतिरीश्वर छी, हमही सब योग माया नयु पाने तऽ सूर्यकांत त्रिपाठी निराला सेहो। जँ बात नोबेल प्राइज के करी तऽ हमही सब सी बी रमण, कैलाश सत्यार्थी, रविन्द्रनाथ टैगोर, सुब्रमण्यम चंद्रशेखर। संगीत क्षेत्र में जँ देख लियै तऽ हमही सब भरतवाज छी, भीमसेन जोशी, सी रामचंद्र, पंडित जसराज, कल्कि सदाशिवम, किशोर कुमार, रविशंकर, शंकर महादेवन, एसपी बाला सुब्रमण्यम, उदित नारायण झा, पंडित छन्नूलाल मिश्र, पंडित राजन मिश्र, साजन मिश्र, लता मंगेशकर पूरा परिवार, कविता कृष्णमूर्ति, जो कला में जाए तो पंकज त्रिपाठी, संजय मिश्र, प्रकाश झा, स्वर्गीय नरेंद्र झा, नहीं जानी कतेक नाम जे छै से एहि सूची में अहाँके भेट जायत। रवि किशन शुक्ल, मनोज तिवारी, अनुपम खेर, हेमा मालिनी, माधुरी दीक्षित, दीपिका पडुकोन, अनुष्का शर्मा, विद्या बालन। कतेक नाम लिअ हमरा सब, कोन कोन क्षेत्र के नाम लिअ। हमरा गौरव के बोध भऽ रहल अइ और एक तरह से जे छै से धन्यवाद सेहो जीतन राम मांझी के दऽ रहल छियनि जे कम से कम हमर सभक जे बच्चा अइ या ई समाज जे छै तकरा एहि वीडियो के माध्यम से अपन पूर्वज पर गर्व करबाक सेहो एकटा जे छै से अनुभूति होई। संपूर्ण सवर्ण समाज के जे छै से अपन पुरखा के, अपन पुरातन के, अपन जे फोर फादर्स छथिन तकरा जनबाक जे छै से मौका कम से कम इहो हिसाब से जे छै से भेट रहल छै। और जीतन राम मांझी के जे जवाब जा रहल छै ओ तऽ जाइए रहल छै। शब्द रचना में हम हजारी प्रसाद द्विवेदी, अज्ञेय, राहुल संकृत्यायन, भगवती कुमार शर्मा, महाश्वेता देवी, सोमदेव तऽ बाबा नागार्जुन बनि जाइत छी। जँ राजनीति के हमरा सब बात करी तऽ हम मिथिलाक ललित अर्थात ललित नारायण मिश्र अबैत छी। बिहारक परिप्रेक्ष्यसँ निकलि कऽ जे छै से पुनः हम देश स्तर पर अबैत छी। हम केदार पांडे होइत छी, हम विनोदानंद झा होइत छी, हम विंदेश्वरी दुबे तऽ भागवत झा आजाद, अटल बिहारी वाजपेयी, भारत रत्न अटल बिहारी वाजपेयी, मनोहर पर्रिकर, शंकर दयाल शर्मा, सुषमा स्वराज, उमा शंकर दीक्षित, श्यामाचरण शुक्ल, कैलाश चंद्र जोशी, कमलापति त्रिपाठी, हेमवंती नंदन बहुगुणा, प्रणब मुखर्जी, शांता कुमार, कलराज मिश्र। जो संगठन के बात करी तो हम ही नानाजी देशमुख, हम ही एकात्मवाद के प्रयोग केनिहार पंडित दीनदयाल उपाध्याय, तो हम ही श्यामा प्रसाद मुखर्जी बनि जाइत छी, हम ही कैलाशपति मिश्र। और जो हम सब संघ के बात करी तऽ हमरा सब केशव बलराम हेडगेवार, हमही सब के एस सुदर्शन, हमही सब एम एम गोलवलकर और हमही सब मोहन भागवत बनैत छी। जँ शासक वर्गक बात करी तऽ भवानी, भवशंकरी, महाराजा गंगाधर राव, गंगू, गौतमी पुत्र सतकर्णी, महाराजा दहीर, राजा गणेशा, शशांक, वासुदेव कन्वा और विद्याशक्ति सहित नहि जानि कतेको नाम जे छै से एहि सूची में हमरा सबके भेटैत अछि। जँ स्वतंत्रता संग्राम के बात करी तऽ भारत रत्न अरुणा, बाल गंगाधर तिलक, बटुकेश्वर दत्त, चंद्रशेखर आजाद, चंद्रशेखर तिवारी, जियो तिवारी, जने उधारी, चपकेश्वर बंधु, दुर्गाबाई देशमुख, गोपाल कृष्ण गोखले, कृष्णनाथ शर्मा, मंगल पांडे, एन एस हरिदकर, राजेंद्र लहरी, राजकुमार शुक्ल, पंडित राम प्रसाद बिस्मिल, तांतिया टोपे, सुब्रमण्यम शिवा, वासु काका जोशी, विनायक दामोदर सावरकर, रानी लक्ष्मीबाई, लाला लाजपत राय, शिवराम राजगुरु, कर्नल लक्ष्मी सहगल, आजाद हिंद फौज के पहिल महिला सिपाही, पंडित मदन मोहन मालवीय, चक्रवर्ती राजगोपालचारी, महादेव गोविंद पांडे, गोविंद वल्लभ पंत, हरगोविंद पंत, बद्रीदत्त पांडे, प्रेम वल्लभ पांडे, भोला दत्त पांडे, लक्ष्मी दत्त शास्त्री, तऽ मोरारजी देसाई के बिसरि सकैत अछि। जँ हमसब विज्ञान, तकनीकी शिक्षा, गणितज्ञ, इंजीनियरिंग के बात करी तऽ हमरा सब ए ए कृष्णस्वामी अयंगर होइत छी, हमही सब आनंदी गोपाल जोशी, भास्कर दू, सी एस शेषाद्री, द्वारकानाथ कोटनीस, जानकी अम्मल, कादम्बिनी गांगुली, रुद्रनाथ कैपीदेव, नीलकंठ सुमैया, श्रीनिवास रामानुज, वराह मिहिर और येला प्रगाडा सुब्बा राव, इहो जे छै से अपने सब स्मरण कऽ लेल जाय। जँ खेल के हमरा सब बात करी तऽ भारत रत्न सचिन तेंदुलकर, सौरभ गांगुली, सुनील गावस्कर, राहुल द्रविड़, रोहित शर्मा, ईशांत शर्मा, सुरेश रैना, कीर्ति आजाद, बीवीएस लक्ष्मण, अनिल कुंबले, जवागल श्रीनाथ, आर अश्विन, अजित अगरकर, नहि जानी कतेक नाम जे छै से एहि सूचीमे हमरा सबके भेट जाइत अछि। सबसँ अंतमे जे छै से एकटा नाम हम जरूर लेबऽ चाहब, ओ नाम होइत छथि बिंदेश्वरी पाठक के। ओ बिंदेश्वर पाठक जे जाहि समाज के प्रतिनिधित्व, जाहि वर्ग के प्रतिनिधित्व करबाक जे छै से दम्भ जीतन राम मांझी सहित कतेको जे छै से एस सी एस टी के नेता करैत छथि और ओ माथ पर मैला उठाबै के जे कुप्रथा छै तकरा अगर हटेबाक जे छै से कियो एक गोटे अगर एहि देशमे सबसँ पैघ इनिशिएटिव लैत अछि तऽ ओ इनिशिएटिव जे छै से होइत छनि विन्देश्वर पाठक के। जे नाम कहलहुँ हेँ एहिमे बहुत रास नाम छै, एहिमे हम नेहरू के नाम नहि लेलियनि हेँ, एहिमे आओर किनको नाम नहि लेलियनि हेँ, एहिमे चंद नाम छै, बहुत एहन नाम छै जे जे लिस्ट छै ओ अहाँ सबके स्वतः जे छै से अपन मोन मस्तिष्कमे अबैत हैत और ई नाम अगर हम बनाबऽ लगबै, एहि क्षेत्रके बनाबऽ लगबै तऽ हजारोके संख्यामे जे छै से लाखोके संख्यामे ई नाम बढ़ैत चलि जेतै। ककरो असहिष्णुताके मतलब ई नहि छै जे अहाँके मुँहमे जे आबय से अहाँ बाजि दियै। जँ कोनो ब्राह्मण नेता, जँ कोनो सवर्ण नेताके मुँहसँ कोनो अनुसूचित जाति, अनुसूचित जनजाति या कोनो वर्गक लेल अगर ई बात निकलल रहितै तऽ एते काल ओकरा पर जे छै से गैर जमानती धारामे वारंट जारी भऽ गेल रहितै और ओ नॉन बेलेबल ऑफेंस छै, ओहिमे कोनो एंटीसेपेटरी बेल नहि भेटैत छै, अहाँके जेल जाइएटा पड़त, ताहिके बाद जे छै से अहाँके बेल भेटत। लेकिन चूँकि अहाँ दलित समाजसँ अपना आपके जे छै से महादलित समाजसँ अहाँ अबैके दम भरैत छी, अहाँके चामक मुँह अइ, अहाँ बिहारक पूर्व मुख्यमंत्री रहल छी वा अहाँ बदतमीज छी, अहाँके जे मोनमे आयल से अहाँ जे छै से बाजि कऽ आरामसँ निकलि गेलहुँ। अहाँके कोनो प्रवक्ता अबैत छथि और ओ कहैत छथिन जे हमारे बातों को तोड़ मरोड़ कर पेश किया गया। आखिर ई की होइत छै बात के तोड़ि मरोड़ि कऽ पेश केनाइ, से हमरा नहि बुझल अइ। जँ अहाँके मुँहसँ बात नहि निकलैत, जँ अहाँ रामके अप्रासंगिक नहि बनबितियै, जँ अहाँ कोनो पंडितके हरामी नहि कहितियै, जँ सत्यनारायण कथाके अपमानित नहि करितियै, ई नहि सिर्फ जीतन राम मांझी, ओहि तमाम व्यक्तिके जे छै से सीधा सीधा हम ई सवाल करबनि जे अपने सब बनहो ब्राह्मणे चाहैत छी और गैरो अहाँ सब मनुस्मृतिये के पढ़ैत छियै। की अपना जीवन काल में मनुस्मृति के एक पन्ना कहियो अहाँ सब उलटि कऽ देखलियै? मनुस्मृति तऽ पढ़नाइ बहुत दूर के बात छै कि अहाँ सब जे संविधान के शपथ खाइ छी, शपथ लै छी we the people of India, हम भारत के लोग, कि ओहि संविधान के 5 पन्ना शुरू के अहाँ सब अपन संपूर्ण राजनीतिक जीवन में पढ़ने हैब? नहि पढ़ने हैब। कारण अहाँ सबके चमचागिरी कर केनाइ, कुर्सी बचेनाइ, नेतागिरी केनाइ, मंत्री बननाइ और उगाही केनाइ सँ फुर्सत कहाँ भेटैत अछि जे अहाँ सब we the people of India या हम भारत के लोग जे छै से अहाँ सब पढ़ब। जरूरत छै जे संवेदनशील जे कोनो पद छै ओहि पद पर जे केओ गोटा जीवन जीवैत छथि या संवेदनशील पद के निर्वहन करय वाला जे लोक छथि हुनकर जे जीवन छै से सादा और विचार उच्च हेबाक चाही। कोनो समाज, कोनो जाति, कोनो व्यक्ति के प्रति जे छै से अगर एहन तरहक बात दुर्भाग्यवशो निकलैत छै तऽ ओ जे छै से कतहुसँ उचित नहि छै। चाहे ओ हमरा मुँहसँ निकलैत अछि तऽ हमरो सामने आबि कऽ माफी मंगबाक चाही। जँ हमरासँ किनको कखनो ठेस पहुँचैत होइन या पहुँचल होइन तऽ त्वरित जे छै से ओहि चीजके लेल हम माफी मंगने हेबनि या ककरोसँ जे अगर एहन चीज होइ छै, भूलोवश होइ छै तऽ माफी मंगबाक चाही। गलती आदमीसँ एक बेर होइत छै, लेकिन जँ गलती बेर-बेर होइ तऽ ओकरा गलती नहि, ओकरा ढिठै कहल जाइत छै। और जीतन राम मांझी के केस में कम से कम जे छै से इएह कहि सकैत छी जे जीतन राम मांझी जे छै से बूढ़ में सठिया गेला है। ई अपना ओहिठाम जे छै से एकटा मुहावरा, एकटा कहावत छै जे फलना आदमी सठिया गेलै। तऽ हमरा लगैत अछि जे जीतन राम मांझी जे छै से मानसिक रूपसँ विक्षिप्त भऽ गेल छथि, ओ सठिया गेल छथि। हुनका जे छै से राजनीतिमे रहबाक कोनो जे छै से अधिकार नहि छनि। कारण जँ जनप्रतिनिधि जे छै से जँ बताह भऽ जाय तऽ ओकरा पदच्युत कऽ देबाक चाही, अर्थात ओकरा सत्तासँ हटा देबाक चाही। चेतबाक आवश्यकता जे छै से तमाम सवर्ण समाजके सेहो छै जे अहिना सहिष्णु अगर अहाँ बनैत रहब तऽ लोक जे छै से अहिना अहाँके रामके उपहास करैत रहत, अहिना जे छै से राम सेतुके उपहास होइत रहतै, अहिना अहाँके बाप पुरखाके जे छै से उपहास होइत रहत। और अंतमे एकेटा चीज कहब जे संस्कृत पढ़ैके लेल जे छै से नाभिसँ ताकत चाही, ब्रह्मके जनबाक लेल जे छै से बहुत रास आराधना करऽ पड़ैत छै। जीतन राम मांझी अपना जीवन कालमे 3 दिन उपवास कऽ कऽ देखियौ, ताहिके बाद पता लागत जे ब्राह्मण की छै और ब्राह्मणक कर्म की छै। अयाची कोना सवा कट्ठामे जे छै से बिना किनको लग हाथ पसारने जीवन यापन केने हेता और केना हुनकर पुत्र जे छै से बालो हम जगदानंद पढ़ने हेथिन। ई सब चीज अहाँके समझसँ परे अइ, कारण एहि दुआरे जे अहाँके तऽ बस अपन, अपन बेटाके, अपन जमायके, अपन पुतोहुके और अपन परिवारके जे छै से राजनीतिक भरण पोषण करबाक अछि। की अहाँ एको बेर सोचने हेबै जे काल्हि खनी अहींके मुसहर समाजके जे कोनो बोनिहर कोनो माटि कटै लए, कोनो खेत पर धान कटै लए जेतै, ओकरा कोन तरहक जे छै से समाजमे ओकरा संगे बर्ताव हेतै? ई सब चीज अहाँ किया सोचबै? कारण अहाँ अपन कुर्सी लेलाके बाद गठबंधनसँ बेटाके लेल सेहो कुर्सी लऽ लैत छियै और एतबे दूर जे छै से अहाँके जे छै से आंगन अछि। जीतन राम मांझीके एहि बयानके जे छै से ध्यानमे रखैत हमरो सबके ई एकटा अवसर भेटल जे कने हमहूँ सब अपन जे जे वंशानुगत जे हमरा सबहक जे गौरव अछि ओहि गौरवके लेस मात्र 0.1% अर्थात 0.1% जे छै से ओहि सूचीके हमरा सब खंगाली और उम्मीद करै छी जे अहूँ सब ओहि सूचीके और खंगालब और ओहि जे लिस्ट छै ओ हमरा कमेंट बॉक्समे ओ नाम जे छै से अहाँ सब लिखैत चलब। एकटा नमहर हमरा सबके जे छै से डिक्शनरी बनत और हम सब जे छै से अपन पुरखा पर, अपन संपूर्ण सवर्ण समाज पर जे छै से गर्व करब। भऽ सकैत छै किछु गोटा कहता जे जातिवादी जे छै से ई वीडियो हेतै। हँ, पहिले जे छै से हम ब्राह्मण छी, जन्मजात ब्राह्मण छी, ताहिके बाद जे छै से हमरा हर तरहें ओ संस्कार भेटल अछि। हमर बाप पिता बहुत रास जे छै से मेहनत केने छथि हमर जनेऊके लेल, हमर मूड़नके लेल, हमर तमाम संस्कारके लेल। पत्रकारिता हमर पेशा अइ आओर पछिला एक सालमे जतेक डोमराज ओहिठाम जाकऽ जतेक जे छै से दलित, जतेक वंचित, जतेक शोषितके ओहिठाम हम जाकऽ या हमर मिथिला मिरर जाकऽ रिपोर्ट केने हैत, पूरा भारतके पत्रकार जे छै से ओतेक दलित, वंचित, शोषितके दुआरि पर जाकऽ रिपोर्टिंग नहि केने हेतै। इएह शब्दके संग जे छै से एक बेर पुनः रामजीके गोहराबैत जे छै से प्रभु सीतारामके गोहराबैत हुनकासँ इएह कामना करैत छी जे जीतन राम मांझी सन जे कियो आदमी मानसिक रूपेँ दिवालियापनके शिकार भऽ गेलै, जे स्वयं अपना नामक बीचमे राम रखने अइ, कमसँ कम जे छै से राम ओहि आदमीके अंतोकालमे जे छै से सद्बुद्धि देथुन। कारण कहल गेल छै जे चाण्डाल जे छै अन्त समयमे जखन राम रामके बदला मरा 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 कहलकै तऽ तैयो जे छै से ओकर कल्याण भऽ गेलै। हालाँकि ओहि छूतहरके, माफ करब ई शब्द कहि रहल छी, ओहि छूतहरके तऽ स्वयं नाममे जे छै से राम लागल छै। उम्मीद करै छी जे वीडियो अपने सबके नीक लागल हैत आओर जिनका ई जातिवादी लागल हैत ओ जीतन राम मांझीसँ जे छै से सवाल करब, जिनका ई जातिवादी लागल हैत ओ ओहि व्यक्तिसँ सवाल करबनि जे त्रिशूलमे कोंडोम लगा दैत छथिन, जे ब्राह्मणके सरेआम गारि पढ़ैत छथिन, जे रामके अप्रासंगिक बताबैत छथिन। सहयोगी राजीव चौधरी संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मधुबनी।